आर सब ठीक छै, आर सब ठीक छै, आर सब ठीक छै, ठीक छै, आर सब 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 ठीक छै। चुप सर के नाती, मिश्रा भऽ कऽ हिंदी में पटर पटर करै छै। अरे तोरा एकटा मैथिली में कहावत बुझल छौ कि नहि? जेने बाजा मैथिली ओकरा कान धऽ कऽ ऐठली। ओहि टाइम में ओकर बाप अपन बहिनक नामे छत पर वाला एकटा कमरा लिख देलकै जाहिसँ ओकर जिंदगी ठीक ठाक चले। बहुत बढ़िया। ठीक है तो भैया हमारे कपड़े ना अच्छे से धोइए। अरे समझते नहीं है तो बोलेंगे कैसे? मेरी बात ध्यान से सुनिए, आप पैसा कमा नहीं रहे हैं, बचा रहे हैं। पैसा कमाने में और बचाने में बहुत फर्क होता है। अरे पैसा मतलब टाइम होता है। जितनी देर आप घर के काम में लगाते हैं उतनी देर में हम बच्चों को पढ़ा के कुछ पैसे कमाते हैं, समझे? आप भी कुछ 20-25 हजार रुपए की नौकरी कर लीजिए तो आपका सारा काम नौकर कर लेगा और हम भी थोड़ा अपना ट्यूशन कम कर लेंगे, समझे कि नहीं? हाँ समझ गए। प्रेम बाबू जरा साइड होके कपड़ा धोइए, बच्चा सब लोग आता होगा, जरूरी नहीं है कि सबको पता लगे कि आप कपड़े भी धोते हैं। बुझाइत अछि कस्टमर केयर वाला बिलगुबना के फिर फोन आबि गेल अछि। नहीं नहीं दोसर नंबर। हेलो, अब Vibhu Pandey speaking from this side. अगर अहाँ सिनेमा के रसिक छी तो अहाँ के लेल बहुत बढ़िया समाचार है। के बाजि रहल छी अपने? राज कपूर और नरगिस जहन महान कलाकार द्वारा अभिनीत सिनेमा चोरी चोरी सन 1965 में बनल, लेकिन रंग चले श्वेत आ श्याम माने की I know श्वेत श्याम माने ब्लैक एंड व्हाइट। आब ओहि सिनेमा के आधुनिक तकनीक द्वारा कलर क देल गेल अछि। आब अहाँ राज कपूर आ नरगिस द्वारा अभिनीत सिनेमा चोरी चोरी के रंगीन प्रिंट आप कौन सिनेमा हॉल में आनंद उठा सकै छी। लता जी या मन्ना डे साहब के मधुर आवाज के जादू, हसरत जयपुरी के लिखल गीत और शंकर जयकिशन। और बहुत बढ़िया बहुत बढ़िया, हम मैथिली में बाजि रहल छी। अच्छा एकटा बात कहू त ई सिनेमा मैथिली में डब भेल अछि की? अगर अहाँ सिनेमा के रसिक छी, सिनेमा चोरी चोरी सन 1965 में ई राज कपूर वाला सिनेमा मैथिली में देखाओल जात की? श्याम माने की ब्लैक एंड व्हाइट। अरे हम की पूछ रहल छी, सिनेमा मैथिली में देखाओल जात की? अगर अहाँ सिनेमा के रसिक छी। अरे हमर बात कियाक नहीं बुझ रहल छी? हम जे पूछ रहल छी तकर जवाब दिया। आनंद उठा सकै छी। हसरत जयपुरी के लिखल गीत। अरे बुड़बक, हमको पागल पूछता है क्या? अपना ही गीत गाया जा रहा है। श्याम माने की ब्लैक एंड व्हाइट। अरे चोट्टा तो टेप चला दिया है, टेप चला के हमारा समय बर्बाद कर रहा है। फोन रखो कमीना उल्लू बटेर किधर, फोन रखो फोन रखो फोन रखो। अभी हम कस्टमर केयर को फोन करके तुम्हारा शिकायत करते हैं। फोन रखो तुम, चुप। तुम्हारा इतना जुत्ता मारेंगे कि तुम्हारा दिमाग का गुद्दी छितरा जाएगा। फोन रखो, नो नो रखो फोन रखो। एना क्या तोरा बात बात में जुआर उठि जाइ छौ? हैं, ई बीमारी कहिया से छौ पांडे? कमजोरी के निशानी छौ पांडे। पांडे नहीं पांडे। हाँ है नारायण शाह पांडे। पांडे पांडे नारायण जी पांडे। अरे हमरा बुझल है तोहर नाम छौ नैन विभूति पांडे। तोरा my कहै छथुन नुनू, बाप कहै छथुन बौआ, आ हम कहै छियौ पांडे। तऽ अहाँ गलत कहै छियै ने? हमरा हमर नाम अछि पांडे। पांडे कहू, मात्र पांडे। अच्छा पांडे, आब भेलै? हाँ आब ठीक छै। हाँ तऽ नैन विभूति पांडे, तोहर ई बीमारी कहिया से छौ? ई बीमारी नहि छै, ई रिएक्शन छै, रिएक्शन ऑफ ए यूथ। ई प्रमोशनल कॉल करे वाला सब ई कतेक वैल्यूबल आ कीमती समय हमर अहाँके बर्बाद करैत अछि से अहाँके बुझल अछि। आब ई प्रमोशनल कॉल करे वाला सब मैथिली में कॉल करब शुरू कऽ देलक अछि आ हमर अहाँके कीमती समय बर्बाद कऽ रहल अछि। नहीं, से तऽ गलत बात है। मैथिल समाज के बाजार बुझ कऽ हमरा सबके बेवकूफ बनायत साफे गलत। लेकिन पांडे पांडे हाँ हाँ तऽ नैन विभू पांडे, कारण जे कोनो हो मुदा मैथिली भाषा के तऽ प्रचार भइए रहल छै। खाक नीक बात है, मैथिली बाजि कऽ चाइनीज माल बेचत, जापानी खिलौना बेचत। आ मैथिली में विज्ञापन सब आबऽ लगलै तऽ ई तऽ नीके बात छै ने। अच्छा एकटा बात बाज, चाइनीज माल बेचे वाला मैथिल, हाँ, जापानी खिलौना बेचे वाला मैथिल, हाँ, हिंदी सिनेमा बनवे वाला मैथिल, हाँ, तहन मैथिली में प्रचार किया के नहीं हेतै रे? अरे नारायण जी, पहले मैथिली में एकटा सिनेमा तो बना लिया, एकटा खिलौना के फैक्ट्री तो खोल लिया। ई चाइनीज बॉल जे लगबै छी जे भूख भूख करैत रहैया तकर फैक्ट्री तो खोल लिया। एकटा नीक स्टेडियम तो मिथिलांचल में बना लिया जाहिठाम कम से कम आईपीएल तो भऽ सकै। एकटा नीक आईआईटी कॉलेज तक खोलवा दियौ जतऽ नीक इंजीनियर के पैदावार भऽ सकै। ई दरभंगा मेडिकल कॉलेज भरसबे कते दिन इलाज होयत? दू चारिटा मेडिकल कॉलेज खोलवा लिअ। आ ई जे बंद चीनी मिल पड़ल अछि तकरा शुरू करवाउ। ई चीनी मिल शुरू नहीं हैत तऽ बेरोजगारी अहिना बढ़ैत रहत, बुझलियै ने? खाली विज्ञापन विज्ञापन, एहि विज्ञापन से की हैत? बस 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 बस, शांत भऽ जो। बहुत सटीक बात कहै छह तू। मिथिलांचलक यूथ के यह रिएक्शन हेबाक चाही। शांत हो, आराम कर। प्रेम अबै वाला छलै, ओहो नहि एखन तक आयल। बस ओहो अबैया तब बतियाबै छी। वकील भैया, वकील भैया, भौजी, ए भौजी, अरे घर में है क्या? कौन? बिरकोबना, धनु, बाबू की कान के बेटा, अब जिनसे भतीजा। हाँ हाँ, आइए आइए आइए, बलगोबना जी आइए आइए। भौजी, भौजी कैसे आना हुआ? क्या काम है? वकील भैया से बड़ा जरूरी काम है, इम्पोर्टेंट काम है। भैया, ए भैया, बाहर ना आइए। सुनिए सुनिए, भैया बाहर गए थे। बलगोबना ना तो धनु, धनु बोलिए, बिरकोबना बोलिए, तीसरा नाम ना चाहिए हमरा भौजी। अरे धनु और बलगोबना से तो अच्छा नाम है बेलू। अरे भौजी, अपन नाम बदल ली का? धनु या बलगोबना। अच्छा ठीक है भौजी, हम जाता नहीं, भैया से काम ललक। अरे बैठू बैठू, चाय नहीं पियब की हमरा हाथ की? अरे भौजी, बड़ा दुख में है हम अभी। अरे का हुआ, हमको नहीं बताइएगा? आपको बता के क्या करेंगे, हम तो वकील भैया को बताएंगे। केस करना है, मुकदमा करना है। अरे धनु जी, वकील भैया के साथ अब हम भी वकालत कर रहे हैं। हमको अपने भैया का असिस्टेंट समझिए और जो भी प्रॉब्लम है सो हमसे कहिए। भौजी प्रॉब्लम, प्रॉब्लम क्या बताए, हम बर्बाद हो गए, हमारा दुनिया में कोई नहीं है, कोई नहीं है। धनु ना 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 ना, चुप हो जाइए, चुप हो जाइए। क्या हुआ हमको सब बताइए। भौजी हमको केस करना है, मुकदमा करना है, हमारे साथ अन्याय हो रहा है और जब तक हमको न्याय नहीं मिलेगा हम किसी को नहीं छोड़ेंगे भौजी, किसी को नहीं छोड़ेंगे। बस बस धनु बस, करनाई बजनाई गुस्सा सब बस, अब बेफिक्र होके किस्सा बताओ। भाई सब हमारा से बेईमानी कर रहा है, बंटवारा में जमीन हमको कम दे दिया है और कह रहा है कि कुमारे है, इसका शादी नहीं हुआ है तो माँ के साथ रहेगा और माँ का खर्चा भी उठाएगा। हाँ भाजी, पूरा उपजाऊ जमीन अपने पास रख लिया है, बंजर हमको दे दिया। एक मेरे मुकदमा हो जाएगा तो सबको जेल हो जाएगा। हाँ भौजी, हम तो ये कह रहे हैं कि हमारा बड़का भैया जालिम है, उसको तो जेल होना चाहिए। हम भारी मुकदमा करेंगे, उसको जेल भेजेंगे भौजी, जेल भेजेंगे। भारी मुकदमा करेंगे, उसको जेल भेजेंगे भौजी। अरे धन्नू भैया, मुकदमा करने में 2000 खर्चा होगा, अब भारी मुकदमा करने में 3000 और बाद में भी खर्चा होते रहेगा। हाँ भौजी, बस हमको सबको जेल भेजना है, जेल, चाहे जितना खर्चा लगे भौजी। आप बताइए हमको कितना देना है आपको? अरे मुकदमा होगा तब ना जेल होगा। लाइए 3000। 3000? हाँ हाँ 3000 नहीं है जेब में? है भौजी, है है भौजी, 2000 है। कोई बात नहीं, 1000 भैया के गोल्ड में दे दो। हाँ भौजी, लेकिन अन्याय करने वाला के जेल होने के चाहिए। देबे करते जेल, जरूर होते जेल, एकदम जेल होता है, यहाँ चिंता नहीं करो। हम करेक्ट हो जाए तो बात वकील छे, ओकर काम छे पैसा देवे के, केस करे के। अहाँ के काम छे केस लड़े के, पैसा लेवे के। बस लगा दिए ना पॉलिटिक्स का ठप्पा। अरे मिथिला स्टूडेंट यूनियन है, मिथिलांचल का विकास चाहती है। यो are सब की ठीक रहते? आदमी के मतलब बुझे छियै की होई छे? आदमी के मतलब होई छे क्रय शक्ति। आके जे कीनो के पावर अछि ने, ओही हिसाब से अहाँ आदमी भेलो। और सब ठीक। चलो अब जाओ ट्यूशन आ जाओ। और सब ठीक है। प्रकाश क्यों छोड़ दिया इसको? और सब ठीक है। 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 आराम से। Very good, very good, very good. और सब ठीक है। कोनो बात नहीं, कहियो हमरो दिन।